तऽ साथ साथ पहिनका वीडियोमे हम अहाँ सबके बता देने छी कि ब्लॉगर अकाउंट केना के जे से क्रिएट करे है और ओकर जे से प्रोफाइल सेटिंग और सेटिंग केना के जे से मिलबै सेहो हम ऑलरेडी जे से पछिलका वीडियोमे सिखा देने छी। यदि अहाँ सब नहि छी देखने तऽ पछिलका वीडियो सब जाके देख सकै छी, डिस्क्रिप्शनमे लिंक दऽ देब हम अहाँके, ओला से वीडियो देख सकै छी। तऽ साथ साथ आइके वीडियोमे हम अहाँ सबके ई जे से पार्ट 3 है, ब्लॉगिंग पार्ट 3, और एहिमे जे से अहाँ सबके हम सिखायब कि केना के अहाँ अपन ब्लॉगिंग अकाउंटमे थीम अथवा टेम्पलेट्स केना के अप्लाई करबै, उ सिखावला जा रहल छै अहाँ सबके। तऽ साथ साथ ई सब वीडियो के जानकारी पाबऽ लेल वीडियो के शुरू से लऽ के अंत तक जरूर देखबै। तऽ साथ साथ चलू वीडियो के शुरू कऽ दै छी। लेकिन साथ साथ वीडियो शुरू करऽ से पहिने अहाँ सब मित्र सबमे एकटा अनुरोध छै, अपना मातृभाषा के चैनल छै और वीडियो बनाबे में बहुत समय और मेहनत लगला के कारण हमर मेहनत खेर नहीं जाए, तैसे वीडियो के लाइक बटन जोर से दबा देबै। तऽ साथ साथ चलू वीडियो के शुरू करै छी। तऽ साथ साथ सबसे पहिने अहाँ सब की करबै, अपना जैसे ब्लॉगर अकाउंट में चलि जेबै और वीडियो के शुरू से लऽ के अंत तक जरूर देखबै, तभी अहाँ सब जैसे शुरू से अंत तक जैसे जान सकबै, बढ़िया से इन्फॉर्मेशन लिअ सकबै। तऽ साथ साथ सबसे पहिने अहाँ सबके अपना ब्लॉगिंग अकाउंट में जैसे जेबै तऽ व्यू ब्लॉग पर अहाँ सब टच करबै तऽ अहाँ सब देख सकै छी जैसे एकदम सिंपल ब्लॉग है एला, और एकरा जैसे कस्टमाइज करऽ के लागि टेम्पलेट एहिमे जैसे अप्लाई करऽ पड़तै, ओहिके बादमे अहाँके ई ब्लॉग रहतै से बहुत बढ़िया देखेतै। तऽ टेम्पलेट केना के अप्लाई करबै, ई 3 गो धरसा है, एहि पर अहाँ सब जस्ट एना के टच कऽ देबै। लेकिन एहिसँ पहिले अहाँ सबके ई देखै छी, एहि लए अयबै एना के, तऽ ई 3 टा धरसा पर एना के टच कऽ देबै। एहिके बादमे नीचाँमे अहाँ सब देखबै तऽ लेआउटके नीचाँमे थीमके ऑप्शन है, जस्ट एहि थीमवला ऑप्शन पर एना के टच कऽ देबै। एहि पर अयबै तऽ अहाँ सब देख सकै छी एहि से अहाँ सबके विभिन्न टेम्पलेट्स मिल जायत। चलू 3 टा डॉट पर एहि माथि टच कऽ के नीचाँमे डेस्कटॉप साइटके ऑप्शन पर चलि जाइ छै, तब अहाँ सबके एकदम दामी तरीका से एहि जे है से देख सकै छी अहाँ अपना मोबाइलमे टेम्पलेट सब। आब एहि टेम्पलेट्समे से अहाँके कोन टेम्पलेट्स जे से मन पड़ाय हब ओहि टेम्पलेट्सके जस्ट अहाँ सबके सिलेक्ट करऽ पड़तै। तऽ अहाँ सबके जे है से चूज कऽ लेब, एहि से 1 बाय 1 चेक कऽ लेब कोन अहाँ सबके बढ़िआँ लगै है, उहे टेम्पलेट्स अहाँ सब एहि से चूज कऽ सकै छी। तऽ चलू हम फिलहाल कोनो जे है से एकटा टेम्पलेट्स एहि से हम चूज कऽ लै छी डेमो के लागि और अहाँ सबके देखा दै छी। तऽ सबसे पहिनका जे है एहि ई सेकेंड नंबर में देखै छी ई जे टेम्पलेट छै डार्क वाला, एहि पर हम एना के टच कऽ दै छी, एकरा अप्लाई करै छी। एहि पर एना के टच कयला के बाद में अहाँ सब देख सकै छी कुछ एहि किस्म के अहाँ के टेम्पलेट जे से देखेतै। आब एकरा जस्ट प्रीव्यू के ऑप्शन में टच कऽ के अहाँ सब एकरा देख सकै छी, प्रीव्यू कऽ सकै छी। चलू एकरा प्रीव्यू कऽ दै छी और अहाँ सब देखबै प्रीव्यू कऽ देलियै तऽ ई जे टेम्पलेट छै कुछ एहि प्रकार के जे से देखेतै। चलू एकरा हम जे से बैक अबै छै एकरा अप्लाई कऽ दै छी हम, जस्ट एहि से अप्लाई वाला ऑप्शन पर टच कऽ दियौ। अप्लाई वाला ऑप्शन पर टच कऽ देला के बाद में अहाँके जे ई टेम्पलेट छै ई अप्लाई भऽ जेतै। और अप्लाई भऽ गेला के बाद में अहाँ सब जे से की करबै, एकरा जस्ट ई 3 वाला डॉट पर एना के टच कऽ देबै, व्यू ब्लॉक पर जेबै और व्यू ब्लॉक्स पर गेला के बाद में अहाँ सबके ई देख सकै छी कुछ एहि प्रकार के देखाबि रहल है। ई 3 डॉट वाला ऑप्शन पर टच करू, डेस्कटॉप साइड पर जाउ और अहाँ सब एहि लए देख सकै छी अहाँके टेम्पलेट जे हब कुछ एहि प्रकार के देखाइ है। तेनाहिते साथ सब अहाँ सब टेम्पलेट जे से अहाँ सब अप्लाई कऽ देने छी और जे से अप्लाई भऽ गेल हब। आब चलू एकटा पोस्ट कऽ लै छी, जस्ट एहि लए 3 टा धरसा पर टच कऽ दै छी, एहि लए न्यू पोस्ट में जाइ छै और एहि लए से अहाँ सब पोस्ट जे से कऽ लू। जस्ट एना के एहि पर अहाँ सबके कथी कथी लिखऽके हब, जे लिखऽ ला चाहै छै ओ सब लिख दै छै और अहाँ सब पोस्ट कऽ लू कुछ एहि प्रकार से। और पोस्ट केला के बाद में अहाँ सबके फोटो दिए के होतै तऽ एकरा जूम करबै तऽ अहाँ सबके एहि 3 टा डॉट पर टच करबै तऽ एहि लए जे से फोटो के ऑप्शन अहाँ सब देख सकै छी। जस्ट एहि फोटो वाला ऑप्शन पर जेबै, एहि लए से अहाँ सब एकटा फोटो जे से सेहो डाउनलोड कऽ सकै छी अपना कंप्यूटर से अथवा मोबाइल से। और एहि लए से अहाँ सब फोटो सिलेक्ट करऽ पड़तै। चलू एहि लए चूज फाइल के ऑप्शन में जाके एहि लए से हम एकटा फोटो जे से सिलेक्ट कऽ लै छी, कोनो भी फोटो एकटा सिलेक्ट कऽ लै छी। मानि के चलू ई फोटो हम सिलेक्ट कऽ लेलियै। आब एकरा जे है से ई फोटो अयला के बाद में एकरा सिलेक्ट वाला ऑप्शन पर टच कऽ दै छै, ई फोटो जे है से एहि लए चलि आयल है, अहाँ सब देख सकै छी। और एहि फोटो के जे है से अहाँ सब ई फोटो पर एना के टच करबै और फोटो पर टच केला के बाद में एहि लए से देख छी अहाँ सब जे है से मिलाबि सकै छी एहि फोटो के। चलू ई फोटो जे है से अहाँ सब मिला लेलियै और एहि लए जे है से अहाँ सब अपन टेक्स्ट जे है से लिख लेलियै अपन न्यूज अथवा अहाँ ब्लॉगिंग कथी के बारे में ब्लॉगिंग करै छी ओ सब एहि लए लिखला के बाद में जस्ट एहि लए साइड में ऊपरी में अहाँ सब देखबै राइट साइड में तऽ पब्लिश के ऑप्शन है, जस्ट एहि लए पब्लिश वाला आइकन पर टच कऽ देबै, कन्फर्म कऽ देबै तऽ अहाँ सबके जे ई न्यूज रहत ब्लॉगिंग रहत से ई सब जे है से पोस्ट भऽ गेल हवे। एहि लए देख सकै छी अहाँ सब। आब जे है से एकरा व्यू पर व्यू ब्लॉग पर टच कऽ के एहि अहाँ सब देख सकै छी। बहुत सिंपल रूप में से अहाँके देखाबि रहल हवे, ई फोटो देखाबि रहल है। एहि फोटो के ऊपरी में अहाँ सबके जे ब्लॉगर के जैसे नाम रहत से देखाय हवे और वही के नीचा में छोटका छोटका अक्षर में एले डिस्क्रिप्शन अहाँ सबके देखाई देखाई दऽ रहल हवे। तेनाहिते नीचा में अहाँ सबके न्यूज देखाय हवे, जाहिमे अभी तक जस्ट एकटा जैसे फोटो डाललियै अखन तक ओ फोटो अहाँ सब देख सकै छी। तऽ एनाहिते के जैसे अहाँ सब अपना पोस्ट जैसे कऽ सकै छी और विभिन्न पोस्ट सब एहिमे करिते जेबै तऽ अहाँ सबके जे होइ छै ई ब्लॉग के टेम्पलेट सब इहो बहुत बढ़िआँ एलै से विजिट प्रोफाइलमे जाके अहाँ सब प्रोफाइलमे सेहो एकटा फोटो जे है से हालू, तब अहाँ सबके जे टेम्पलेट रहतै ई अहाँके वेबसाइट हवे ब्लॉग हवे से बहुत दामी जे है देखऽमे आयत। और एहिमे विभिन्न किस्मके पोस्ट सब कऽ के अहाँ सब 30 से 35 पोस्ट कऽ लेबै तब अहाँ सब एकरा जे है से मोनिटाइजके लागि अप्लाई कऽ सकै छी एडवर्ड्स सबके। तऽ साथ सब अहाँ सबके वीडियो के इन्फॉर्मेशन बढ़िया लगलै तऽ वीडियो के लाइक शेयर और कमेंट जरूर कर देबै। यदि चैनल पर नया छै तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ के साथ में रहल घंटी के आइकन दबा देबै ताकि नया नया वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहले अहाँ तक पहुँचतै। धन्यवाद।